भाई क्या हाल चाल, सब बढ़िया। सब बढ़िया है क्या? जल्दी से मुझे बताना, पढ़ाई लिखाई कैसे चल रही है सबकी। चलो चलो फटाफट हम लोग क्लास को शुरू करेंगे, ठीक है। जल्दी से क्लास में सभी बच्चे जुड़ जाओ। और आज की क्लास में हम लोग क्या करने वाले हैं, जो बिहार बोर्ड का जो हम मैथिली पढ़ रहे हैं, कौन सा चैप्टर 3, क्या नाम है, जवाहर जेहन देखलौं जेहन पढ़लौं, लेखक कौन, जयकांत मिश्र। इसका आज अपने लोग 5वां क्लास करेंगे। ये चैप्टर थोड़ा लंबा था, लेंदी था, और थोड़ा समझाना, क्योंकि पढ़ने के लिए तो हम पहले 1 से 2 क्लास में खत्म कर सकते हैं, बट समझ करके पढ़ना तो थोड़ा लंबा ले जा रहे हैं, ठीक है? बट आज इस चैप्टर को करेंगे खत्म, कल करेंगे क्वेश्चन आंसर ऑब्जेक्टिव्स, और ये चैप्टर को कर देंगे बाय बाय टाटा, ठीक है ना। तो जो भी दिक्कत थी, जो भी परेशानी वगैरह वगैरह जो भी आ रहा होगा, अब सब ठीक हो जाएगा, ठीक है। चलो शुरू किया जाए। हाँ चलो, बहुत सुंदर, गुड इवनिंग। चलो अब आगे हम पढ़ाई करते हैं। पढ़ाई करें कहाँ पे हम लोग, बताओ हम लोग कहाँ तक पहुंच चुके हैं, आज हम लोग कहाँ तक पढ़ेंगे, क्या पढ़ेंगे, कहाँ तक पढ़ चुके हैं उसकी बात, ठीक है। देखो हाँ हम लोग मेरे हिसाब से यहाँ तक पढ़ चुके हैं, यहाँ तक कहानी की छे बतबै छी अहाँ सब गोटा के। रे हीरो का घूम रहल छी तू? कहानी की छे ना अहाँ के एतऽ से बतबै छी, ठीक है। पिछला क्लास में अपना सब पढ़ने रहिए कि जयकांत मिश्र जे छथिन ना, वो साधारण सभा के सदस्य निर्वाचित हो जाइ छै, चुनल जाइ छै। ओहिके बाद एकटा सेमिनार होइ छै, सेमिनार में लगभग 80 लोग एकजुट होइ छै, जमा होइ छै। सेमिनार 4 बजे शाम में रखल जाइ छै। सेमिनार में सबके बजै के मौका मिलै छै, जयकांत मिश्र के सेहो मिलै छै। जयकांत मिश्र लगभग 45 मिनट तक भाषण दै छै और मैथिली के साहित्य अकादमी द्वारा स्वीकार करे के लेल मांग उठाबै छथिन, प्रस्ताव रखै छथिन, ठीक है। बाद में फैसला ई होइ छै कि मैथिली के साहित्य अकादमी के, साहित्य अकादमी के, मैथिली के साहित्य अकादमी के द्वारा स्वीकार कयल जाय या नहीं कयल जाय, एकरा बारे में उचित विचार करल जेतै। और विचार करे के लेल ककरा ऊपर छोड़ दै छै, कार्यकारिणी के ऊपर छोड़ देल जाइ छै। ओहिके बाद सब कुछ शांत भऽ गेलै। फिर जयकांत मिश्र सोचै छथिन और एकटा एकरा उनका मन में ख्याल अबै छै कि बहुत 1-2 साल पहिले जे छै आर आर दिवाकर बतेने रहौं जे केंद्रीय मंत्री छलखिन, ओ मैथिली के कार्यक्रम करबाक आग्रह केला पर लिखने छला कि मैथिली एकटा कथी छै, ग्रंथस्थ छै, कथी छै, ग्रंथस्थ भाषा छै, ई चीज लिखने रहे, ठीक है। एते कहानी अहाँ के भेल छै, एहिमे तो कोई दिक्कत नहीं छै। ओहि के बाद बात बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै, बढ़ैत बढ़ैत अब इनका मन में एलै कि एकटा हम की करू, मैथिली के पुस्तक के जते हमर ग्रंथ सब छै, मैथिली साहित्य सब छै, अकर एकटा की करू, पुस्तक मेला लगाउ। कथी लगाउ, पुस्तक मेला। कोन लगाउ, पुस्तक मेला। और ओकर पुस्तक मेला या एकरा पुस्तक प्रदर्शनी कहि सकै छियै, उ लगाउ। और ओकर उद्घाटन करे के लेल ककरा बजाउ, हुमायूं कबीर के बजाउ। हुमायूं कबीर के छलखिन, हुमायूं कबीर जे छलखिन सांस्कृतिक मंत्री छलै भारत सरकार के, ठीक है। जब उनका से ई भेंट करै छी, पते नहि रोकल, जब उनका से ई भेंट करै छै तऽ की कहै छथिन, हुमायूं कबीर कहै छै कि हमरा से ज्यादा लाभ होत किनका बजेला से, किनका बजेला से, तऽ हमरा से ज्यादा लाभ होत अहाँ पंडित जी के आमंत्रित करियौ और उनका कहियो उद्घाटन करियौ, तऽ ऐसे अहाँ सब गोटा के ज्यादा लाभ होत, मैथिली भाषी के लेल ज्यादा लाभदायक रहते, ठीक है। हुनकर विचार इनका अच्छा लगे छै। अब हुनकर उदात्त और वैज्ञानिक दृष्टिकोण आगे ऐसे सब हम पढ़बे, अतः से आगे अपना सब गोटा पढ़बे, ठीक है ना। चलो नन हिंदी कब से होगा, ई चैप्टर खत्म भेला के बाद नन हिंदी, परसों नन हिंदी पढ़ायब, ठीक है, अहाँ चिंता नहीं करू। चलो एहिमे कोनो दिक्कत, एते तक काल्हि अपना सब पढ़ने रहियै, ठीक है, एहिसे आगे अपना सब आइ पढ़बै, ठीक है। देखियौ की कहै छै, कहै छै एतऽ तक पढ़ने रहियै, लाभ भेट, कहै छै देखियौ हम एहि बात के बुझलहुँ, यानी एहि बात के हम बुझलियै, और नेहरू के सहानुभूति व संवेदनशील परिचित रही, यानी नेहरू जी के जे सहानुभूति छल हमरा प्रति, जे संवेदनशीलता छल, ओ तऽ हम जनै छी। हुनक हुनकर उदार और वैज्ञानिक दृष्टिकोण पर आस्था भऽ गेल छल, यानी हुनकर जे दृष्टिकोण छलै, विचार छलै, हुनका से लगाव भऽ गेल छलै, आस्था भऽ गेल छलै। किनका? जयकांत मिश्र के। कहै छै तऽ हुनका पत्र देलहुँ, देलनि। तब अभी की करै छथिन? हुनका पत्र लिखै छथिन। जयकांत मिश्र हुनका पत्र दै छथिन। किनका? पंडित जी के। पंडित जी यानी जवाहरलाल नेहरू के। ठीक छै, कोई दिक्कत? ध्यान से सुनबे सब गोटा, क्लास के पूरा करब, आई क्लास खत्म होते और बहुत महत्वपूर्ण चीज सब बताएब। ठीक है, देखियो, बहुत विनम्र व संतुलित, सहानुभूतिपूर्ण व विशुद्ध साहित्यकार दृष्टिकोण युक्त उत्तर देलिन। जब उनका वो पत्र, जब वो उनका पत्र दै छथिन, किनका? पंडित जी के जब वो पत्र दै छथिन तब पंडित जी रिप्लाई बहुत जल्दी दै कहै छथिन, तुरंत उत्तर देलिन, विनम्र तरीका से, सहानुभूति, संतुलित और विशुद्ध साहित्यकार दृष्टिकोण से उत्तर देलिन। ओ उद्घाटन करब कहलखिन, उद्घाटन करब तकर चर्चा नहीं लिखलखिन, यानी ई नहीं लिखलखिन कि हम उद्घाटन करबे टा करब, पंडित जी उद्घाटन करबे टा करथिन, उ नहीं लिखलखिन, लेकिन बहुत कुछ बदलखिन। लेकिन कहलखिन कि यदि प्रदर्शनी के समय वो भारतवर्ष में रहता तो अवश्य प्रदर्शनी में सम्मिलित होता। यानी ई नहीं कहलखिन कि हम अहाँ के जे बुआ कहल जयकांत मिश्र के पत्र में जवाब देलखिन कि जखन अहाँ के प्रदर्शनी मेला लगते तखन अगर हम भारत में रहब तो हम अहाँ से मुलाकात करब, ओहिमे जरूर आयब। ठीक है, ई एते बात कहलखिन। ई नहीं कहलखिन कि उद्घाटन करब, उद्घाटन करब मतलब हम बाहर कतौ, हमर कतौ छी तो उद्घाटन करब अबे पड़ते, कियाकि हमरा बिना काम होते नहीं। लेकिन से बात नहीं कहै छथिन। ओ कहलखिन कि अगर हम भारत में रहब तो अहाँ के हम ओहि प्रदर्शनी में जरूर आयब। ई के कहलखिन? पंडित जी कहलखिन। उत्तर में किनका उत्तर में? जयकांत मिश्र के उत्तर में। कोई दिक्कत? सर पहले एक काव्य खंड पढ़ा दीजिएगा क्योंकि एग्जाम आने वाला है। अरे एग्जाम आने वाला है तो जरूरी नहीं है काव्य, गद्य पंड से ही आएगा। ठीक है, काव्य उसे हम देखते हैं, पढ़ा देंगे। चलो अगला देखियो, हम अप्रैल से पुस्तक पुस्तक आदि संग्रह कर लगलहुँ। यानी अब अहाँ के पता छै कथी होते, अब प्रदर्शनी पुस्तक मेला लगेथिन, पुस्तक मेला के लेल पुस्तक के जोगाड़ करते ना, अप्रैल महीना से ही जयकांत मिश्र की करै छथिन तो पुस्तक सबके जोगाड़ करऽ लगै छथिन, इकट्ठा केनाइ शुरू कऽ दै छथिन। ठीक है, कहै छै देखियौ पुस्तक प्रदर्शनी करबाक अनुभव छल, पुस्तक के प्रदर्शनी करबाक अनुभव छलै, कियाकि पहिलो ओहि केने छलखिन, याद होत अहाँके दिल्ली में एहिसँ पहिलो पुस्तक प्रदर्शनी भेल छलै जाहिमे 10 गो पोथी नहि प्रकाशित कयल गेल छलै, दुर्लभ पोथी, अहाँके याद होत 1961 में। कहै छथिन कि प्रदर्शनीक संगे संगे मैथिली साहित्य विषादता विविधता आई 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 धरि क्षमता प्रदर्शन करबाक आयोजन करऽ लगलहुँ, यानी विभिन्न तरह के चीज के आयोजन करऽ लगलहुँ। हमर सहयोगी सब अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति के जे छलखिन, अखिल भारतीय मैथिली साहित्य के जे समिति सब कार्यकर्ता सब जेना उमाकांत तिवारी, राघव चरिया शास्त्री, कुमार वैद्यनाथ चौधरी, कुमार श्री जयनंद सिंह, ओ नहीं और आदित्य गोपाल झा, चंद्रकांत मिश्र आदि कार्य करऽ लगला। यानी सब आदमी मिलकर पुस्तक प्रदर्शनी के लेल हम सब गोटा तैयारी करऽ लगलहुँ। बात बुझलिए? बताओ एते समझ में ले सब गोटा के? हेलो सर, मैं न्यू स्टूडेंट हूँ। Welcome dear, welcome. हाँ बताओ। एक बच्चा की कर रहल छै, कौन है इतना कमेंट कर रहा है भाई? चलो खैर बताओ, इतना समझ में आया? कमेंट पर ध्यान मत दो, पूरा स्क्रीन पूरा बड़ा करके देखो ताकि कमेंट पढ़ने का मौका ना मिले, और बाकी जो बच्चा क्या कमेंट कर रहा नहीं कर रहा उसे क्या लेना देना है तुमको। तो इतना समझ में आया सब? अभी तक जो मोटा मोटी बात बताएं, यानी वो पत्र लिखे छथिन डॉक्टर जयकांत मिश्र जी छथिन, पंडित जी के पत्र लिखे छथिन कि उद्घाटन करे ला आओ, हम पुस्तक प्रदर्शनी मेला लगा रहल छी। पंडित जी तुरंत उत्तर दै छथिन कि अगर हम भारत में रहब तो हम जरूर आयब, पुस्तक प्रदर्शनी में जरूर आयब, भारत में रहब। तो बहुत विनम्र तरीका से जवाब दै छथिन पंडित जी। पुस्तक प्रदर्शनी के लेल किताब सबके जोगाड़ करऽ लगलै, इकट्ठा करऽ लगलखिन जयकांत मिश्र। हुनकर जते सहयोगी मित्र सब छलाह, कार्यकर्ता सब छलाह, जिनकर नाम एतऽ देल गेल छै, सब गोटा मिल करके की करऽ लगलखिन, प्रदर्शनी के तैयारी करऽ लगलै। ठीक है, अब प्रदर्शनी होते, कथी होते? प्रदर्शनी। सर नोट्स कहाँ मिलेगा? नोट्स व्हाट्सएप ग्रुप में मिलेगा, जो बच्चा नहीं जुड़ा है क्लास के अंत में हम लिंक देंगे, जुड़ जाना। ठीक है, चलो आगे देखो। अच्छा, हमर अनुज श्री राम रामाकांत बाबू, अनुज माने की होइ छै? छोटका भाई। अनुज मतलब की होइ छै? छोटा भाई, याद रखबै। अनुज मतलब होइ छै छोटा भाई। श्री रामाकांत बाबू ओ विजयकांत बाबू अपना अपना सरकारी विभाग के सहयोग संग लागि गेला, यानी सब सहयोग में लागि गेलै। यानी छोटका भाई, भाई के की नाम छै? रामाकांत बाबू, विजयकांत बाबू, सब अपन अपन सरकारी विभाग के सहयोग में लागि गेला। दूटा पैघ बंगला ठीक भेल, दूगो बड़का बड़का बंगला के फिक्स ठीक है, जतऽ प्रदर्शनी होते तऽ बड़का बड़का रूम चाही ने, बड़का बड़का हॉल चाही ने, तऽ दूटा बंगला ठीक भेल साउथ एक्शन में। साउथ एक्शन में जैसे आजाद भवन नाम छलै, की नाम छलै? आजाद भवन इंद्रप्रस्थ स्टेट में चारिटा पैघ पैघ हॉल जे है ना भाड़ा पर लेल गेलै। फिर सुनियो, आजाद भवन इंद्रप्रस्थ स्टेट में चारिटा पैघ पैघ माने बड़का बड़का हॉल जे छै ओ भाड़ा पर लेल गेलै। अंत में पंडित जवाहरलाल नेहरू के पत्र देल जे आयोजन पूर्ण भऽ गेल अछि, ओ अपन कार्यक्रम आधार पर कहिया प्रदर्शनी हो से निर्णय करथु। यानी अब सब तैयारी भऽ चुकल छै, प्रदर्शनी के लेल तैयारी भऽ चुकल छै। अब अतः से फिर से पत्र लिखल जाइ छै, किनका? पंडित जी के पत्र लिखल जाइ छै, यो पंडित जी अब हम सब कुछ तैयारी कऽ लेलहुँ, अब अहाँ आज्ञा दियौ कि एहि चीज के आयोजन कै तारीख के रखल जाय, कै कहिया तैयार कयल जाय, तकर अहाँ की करू, आज्ञा दियौ, ओकर समय निर्धारित करियौ। तकर एहि लए पत्र लिखल जाइ छै, किनका? पंडित जी के। एहि लए अब पुस्तक प्रदर्शनी के लेल हॉल भाड़ा पर लऽ लेलकै, किताब सब जते छलै सब इकट्ठा भऽ गेलै। अब छै कि तऽ डेट निर्धारित करतै और ओहि दिन ई पुस्तक प्रदर्शनी होतै। अब ई डेट निर्धारण के करथिन? तऽ पंडित जवाहरलाल नेहरू करथिन। ठीक है, अब देखियौ हमरा फेर देखियौ की कहै छै ने, कुछ दिनों के प्रतीक्षा केला पर ओ दिसंबर 9 तारीख के 7 बजे साँझखन प्रदर्शनी के उद्घाटन करबाक समय निर्धारित केलनि। आब देखियौ हम पत्र लिख के भेजलहुँ, कुछ दिन प्रतीक्षा केलहुँ तऽ जवाब एलै। की एलै? जवाब। कहिया? तऽ कहलकै 9 दिसंबर संध्या 7, यानी 9 तारीख के दिसंबर में 9 तारीख के 7 बजे साँझ के पुस्तक प्रदर्शनी के कथी करथिन? उद्घाटन करथिन। ई डेट फिक्स केलखिन, ठीक है, निर्धारित केलखिन। हमरा कखनो अंधकार नहीं रखलखिन, अंधकार में नहीं रखलखिन, हमरा झूठ नहीं कहलखिन कखन, तो एकदम जे है से सत्य कहलखिन। ठीक है, हमरा नहीं खुशामद करबौलिन, नहीं खुशामदो करऽ पड़ल, यो पंडित जी यो उद्घाटन कऽ दियौ ने, यो आउ ने, यो आउ ने, यो एहन हमरा खुशामद नहीं करऽ पड़लै। ठीक है, ऐसे सौजन्य आन नेता नहीं देखे छी, एहन सज्जन नेता, एहन साफ सुथरा नेता हम दोसर के नहीं देखे छी। के कहै छथिन? जयकांत मिश्र कहै छथिन। तऽ हम तऽ मैथिली के यात्रा नेहरू जी के ओ उदारता आदर के लिए एखन तकरे कथा कहि बैसल छी। यानी जे पंडित जी के जो उदारता छलखिन, उनकर जे व्यवहार छलखिन, वएह कथा ने हम अभी कहि रहल छी। यानी पंडित जी के बारे में सब कुछ बता रहल छी। प्रदर्शनी के हेतु वो मात्र 20 मिनट निर्धारित केने छलाह, से 1.5 घंटा से ऊपर समय देलनि। कहै छै ने, ओ प्रदर्शनी में जे एता तऽ प्रदर्शनी में कहलखिन एता तऽ ओ मात्र कहलखिन हम 20 मिनट रुकब। की कहलखिन? 20 मिनट रुकब। यानी प्रदर्शनी में एथिन तऽ कै मिनट रुकथिन? 20 मिनट। लेकिन जब प्रदर्शनी में अबै छथिन तऽ 20 मिनट से ज्यादा कते देर रुकै छथिन? 1.5 घंटा रुकै छथिन। के? पंडित जवाहरलाल नेहरू। ओहि दिन थाकल बेसी लागैत, 2-3 टा कथा विशेष मन पड़ैत अछि। ओहि दिन ज्यादा थाकल सेहो लगै छलखिन। 2-3 गो कथा विशेष मन पड़ैत अछि, मन अछि, जेनाकि पार्लियामेंट भरि दिनुक थाकल, यानी कुछ ओहि दिन थाकल बुझाइ छै, जेनाकि पार्लियामेंट भरि दिन पूरा दिन पार्लियामेंट में छलखिन ताहिके कारण थाकल। बूढ़ व लंबा चौड़ा व्यक्तित्व, तैयो में कनको अगुताई नहीं देखलहुँ। यानी तैयो मन थाकल छै, तैयो नहीं कि जाइ छै मन थाकि गेल, यो आब जाइ छी, यो जाइ छी, सेहन नहीं छलै। तैयो एकदम शांत स्वभाव, हर चीज के बढ़िया से देखे छलखिन। प्रत्येक कार्यक्रम के ध्यान मग्न व एकाग्र भऽ के की केलखिन? सुनलखिन, देखलखिन और रुचि लेलखिन। और आइ तऽ जे मैथिली के प्रोफेसर व नेता कोनो समारोह में अबै छै, भाषण दऽ देत आ दऽ पड़ा जाइत छै, तऽ आ जाय लेल छटपटाइत रहै छै। देखियौ की कहै छै, सर आप ऑल सब्जेक्ट क्यों नहीं पढ़ाते हैं? सारा सब्जेक्ट पढ़ाएंगे मेरे भाई, थोड़ा समय का अभाव रहता है, ठीक है, ऐसा नहीं, लेकिन बहुत जल्द हम वो व्यवस्था कर रहे हैं ताकि हम आप सभी को सारा सब्जेक्ट पढ़ाएंगे। एग्जाम के टाइम में तो हम पढ़ा ही देते हैं सारा सब्जेक्ट, ठीक है। अभी होता क्या है ना कि हमारे पास थोड़ा समय का अभाव रहता है, दिन भर पूरा क्लास रहता है, ठीक है, ऑफलाइन क्लास रहता है, समय मिलता है रात को, और इस टाइम में आते आते ना थोड़ा एनर्जी लो हो जाता है। सोचो ना, कोई व्यक्ति दिन भर काम करता है तो रात में तो थकेगा ही ना। अभी हमारी वैसे ही हालत रहती है, ठीक है, दिन भर पढ़ाते पढ़ाते ऑफलाइन में थक जाते हैं। अभी जो पढ़ा रहे हैं ना वो समझो हम नेहरू जी के तरह हैं। अभी कंपेयर नहीं कर रहे हैं, बट उसी तरह कर रहे हैं। दिन भर वो पार्लियामेंट में थके हुए थे, प्रदर्शनी में आए तब पर भी थके हैं, लेकिन लग नहीं रहा है कि थके हुए हैं। सेम कहानी मेरे साथ अभी समझो, लेकिन हम बूढ़ा नहीं है, वो बूढ़े थे, तब पर भी वो एकदम कोनो जल्दी नहीं, आराम से मग्न होकर के वो देख हर चीज को समझ रहे थे, हर चीज में रुचि ले रहे थे। कौन? पंडित जी। ठीक है, हाँ, तो सब कुछ बढ़िया है, कोई दिक्कत नहीं है, सब ठीक हो जाएगा। बहुत जल्द हम कोशिश में हैं कि हम ऑनलाइन में सारे विषय पढ़ाएं। बेसिकली हमारा मेन विषय जो है मैथ्स है, साइंस भी हम पढ़ाते हैं, सोशल साइंस भी पढ़ाते हैं, यानी सारा विषय हम ऑफलाइन में पढ़ाते हैं। ठीक है, बट यहाँ क्या है, ऑनलाइन में सिर्फ मैथिली पढ़ा पाते हैं। ठीक है, हिंदी पढ़ा पाते हैं, एग्जाम के टाइम में तो सारा प्रैक्टिस करवा देते हैं, कोई दिक्कत होता नहीं है। लेकिन बहुत जल्द हमारा कोशिश है कि हम सारे विषय को ऑनलाइन कर दें। ठीक है, और एकदम बढ़िया तरीका से जब आप पढ़ोगे ना तो अरे भाई भाई, ऐसा कोई विषय नहीं है जिस जो आपको टफ लगेगा। ठीक है, तो चिंता करने की बात नहीं है। खैर चलो हम लोग आगे पढ़ाई करते हैं। एते बुझ गेलिए, पंडित जी एलखिन प्रदर्शनी के लिए कते टाइम निर्धारित नहीं छलखिन, 20 मिनट, 9 दिसंबर 7 बजे शाम में। लेकिन जखन एलखिन तो वो कम से कम कते देर रुकलखिन, 1.5 घंटा, जबकि वो थाकल छलखिन, तैयो हर एक चीज के बढ़िया से देखे छथिन, समझे छथिन, नहीं रुचि लै छथिन ओहिमे, बुझलिए। वएह के एग्जाम्पल के तौर पर कहि रहल छथिन जयकांत मिश्र, आइ काल्हि के नेता सब कोनो समारोह में जायत तऽ भाषण देत, छटपटा लागत कि कखन भागि जाउ, आ कते नेता आयल भाषण देलक अपन गेल, अपन कार्यक्रम चलि रहल छै। पंडीजी में ओ नहि छलै, भाषण देलक देख तैयो बैठ के सब कुछ सुनै छलै। लेकिन आइ काल्हि के नेता के एते जल्दी रहै छै, या तऽ भाषण देत आ भागि जायत, या भाषण देत आ जाय ला छटपट छटपट करैत रहत, मन होत कखन उठि के चलि जाउ। तऽ आइ काल्हि के नेता सबके ई हाल छै, बुझलियै। कहानी एतऽ चलि रहल छै कहानी। अब आगे देखियौ कहै छै, देखियौ भाषण पराजय लेल छटपट होइत से देखलहुँ, टहलते बुलते रहला, लेकिन हमर पंडित जी टहलैत बुलैत रहला, देखैत सुनैत रहला। कहै छै ओहि दुनूक आनंद कहलो नहि जाइत अछि, मोन मोने आनंद लै छै, यानी ओहि दिन के जे आनंद छलै ना, मोने मोने खूब लै छै, यानी एहन आनंद आबि रहल छल हमरा कि हम अहाँके व्याख्या नहि कऽ सकै छी, बता नहि सकै छी। कहै छै 500 से ऊपर मैथिली भाषी जन समुदायक बीच ओ सबसँ सर्वसाधारण जकाँ मिलैत घुमैत जनताक नेताक लगै छला, यानी 500 से अधिक मैथिली भाषी जन समुदाय छलै ओतऽ, 500 से अधिक, और उ एकदम घुमैत मिलैत नहीं चलैत फिरैत सबसे मिलैत सुलैत एकदम घुमैत रहला, बड़े प्रेम व सौदार्य सबसे सुनैत पूछैत घुमला, 3-4 विशाल कक्षा में संगे संगे घुमला, चारू कात धुर नहीं घुरि घुरि कऽ सब वस्तु के देखैत उनटबैत रहला, अंत में पाग पहिर कऽ फोटो खिंचौलिन, अंत में पाग पहनलखिन और पाग पहन कर कथी खिंचेलखिन, फोटो सेहो खिंचेलखिन। ठीक है, कहै छै कहलिन किछु प्रदर्शनीक संबंध में अपन विचार लिख देथु, कहलिन एहिठाम लिख दिअ कि डेरा से लिख कऽ पठा दे दिअ, थाकल छला वह विचार कहै छै नापि तोलि कऽ शब्द के प्रयोग करै चाहै छला, से नहि बुझाब पायल, मुदा डेरा पछात हस्ताक्षर अंग्रेजी में हिंदी दुनू में किएक लिख कऽ पठौलिन, ई साधारण बात नहि छल। कहलखिन यौ जयकांत मिश्र कहलखिन कि कुछ मैथिली भाषा सबके लेल कुछ लिख दियौ, तऽ पंडित जी कहै छथिन यौ अभी हम थाकल छी, अभिये लिख दू या डेरा पर जाके लिख दू, डेरा पर जाके लिखब तऽ नीक से हम कुछ बढ़िया से लिख कऽ कुछ हमर जे विचार अछि से हम प्रकाशित कऽ देब। कहलखिन ठीक है डेरे से जाकर लिख देब, तऽ डेरा पर जाकर के ओ बहुत नीक नीक बात मैथिली के बारे में लिख कऽ भेजाबै छथिन। ठीक है, ई कोनो साधारण बात नहि छै, ई जयकांत मिश्र कहि रहल छथिन। पाग की होइ छै, पाग नहि जानै छियै? देखियौ तऽ अथी मुकुट जाइत जे होइ छै, जे देखबै कोनो समारोह होइ छै ओहिमे पाग पहिनायल जाइ छै, शादी विवाह में होइ छै ने पाग, जे दुल्हा जे पहिनै छै, तऽ ओनाहिते कोनो समारोह सबमे भी पाग पहिनायल जाइ छै, टोपी के तरह होइ छै। ठीक है, बुझि गेलियै। देखियौ एते कहानी छै। कहै छै बहुत सोचला पर हुनका सिंसियरिटी मात्र बुझाइत अछि, यानी बहुत सोचिए तो उनका अंदर एगो अलग प्रकार के सिंसियरिटी, सिंसियरिटी के मतलब की होइ छै, जुनून, जुनून छल, सत्यनिष्ठा एवं हृदय स्नेह छल, से पाबि हमर मनक की दिशा भेल कि की कहू, यानी उनकर जे सिंसियरिटी देख के, उनकर सत्यनिष्ठा देख के हमर मन में की लड्डू फूटे छल से की कहू, की दशा भेल की कहू। ओकरा पश्चात बहुत नेता व बड़का बड़का लोक से संपर्क भेल, यानी पंडित जी के बाद बहुते बड़का बड़का नेता सबसे संपर्क भेल, बड़का बड़का लोक से संपर्क भेल, मुदा ओ स्नेह, ओ संवेदनशील, ओ विचार, ओ आत्मीयता विषय ओ तर्क सुनबाक बुझबाक उत्सुकता उनका अनका में नहीं भेटल। यानी उ मजा नहीं आयल, उ स्नेह दोसर में नहीं देखल, उ प्यार, उ सिंसियरिटी हम दोसर में नहीं देख पेलहुँ जे सिंसियरिटी किनका में छलै, पंडित जी में छलो। बड़का बड़का लोक से मिललहुँ, बड़का बड़का नेता से मिललहुँ। बात बुझलियै? तऽ इएह कहानी चलि रहल छै। आ फेर कहै छथिन देखियौ, आब तऽ लोक अपने के पत्र उत्तर नहि दै छै, अपन प्राइवेट सेक्रेटरी मात्र पत्र पहुँचना पठा देल तऽ हमर ओ अभाग्य। आइ काल्हि के लोक तऽ पत्र के उत्तरो नहि दै छै, ओकर जे प्राइवेट एगो अथी रहै छै, कथी रहै छै, प्राइवेट सेक्रेटरी रहै छै, वएह ओकर पत्र के जवाब लिख भेज दै छै। विषय बुझब, धैर्य से तर्क सुनब, ई तऽ बुझाइ छै लोक में छैये नहि। आब तऽ लोक सुनऽ नहि चाहै छै दोसर के बात, ककरो विचार सुनिए सेहो नहि सुनऽ चाहै छै। जे कोइ कुछ सुनता सुनैत छै से बहुधा नाटक करै छै, आ जे कुछ सुनबो केलक तऽ बहुते नाटके करऽ लगै छै। उपरका मन से सुनैत अछि, काजो कऽ देत, मुदा ओ सिंसियरिटी से ओ भीतरका मन से चेष्टा नहि करैत अछि। ओ कहलनि जनगणना में कम मैथिली भाषा संख्या लिखैत छै। देखियौ बहुत नीक बात कहै छथिन पंडीजी। पंडीजी कहै छथिन, एते बात तऽ बुझि गेल होबै, एहिमे तऽ कोनो दिक्कत नहि होतै। की कहलखिन कि आइ काल्हि के जो लोक छै ने, ओ विचार नहि छै, लोक के बात नहि सुनऽ चाहै छै, लोक के जवाब नहि दै चाहै छै। ओ सत्यनिष्ठा आइ काल्हि के लोक में नहि छै, आइ काल्हि के लोक में नहि छै, आइ काल्हि के लोक में ओ सिंसियरिटी नहि छै, चेष्टा नहि छै। लोक के बात सुनहो नहि, आ जे सुनत से मन से कामो नहि करै छै। के देखियौ कहलखिन, एतऽ से एकटा कहानी शुरू होइ छै, और ई कहानी कहै छथिन के पंडीजी कहै छथिन, जनगणना में अगर मैथिली भाषी कम छै ओकर चिंता नहि करू, ओकर चिंता नहि करू। देखियौ की कहै छै, तऽ अहाँ ओकर परवाह नहि करू। मात्र 2 लाख संख्यक आइसलैंड एकटा देश छै, ठीक है, आइसलैंड एकटा देश छै, ओहि भाषा भाषी छै, यानी कहै छै मात्र 2 लाख आइसलैंड के भाषा भाषी छै, मुदा ओहो में नीक पोथी पर नोबेल पुरस्कार भेटलक अछि। लेकिन ओहो में अगर नीक पोथी रहत न, पुरस्कार भेटल छै, ओकरा कोन पुरस्कार भेटल छै, नोबेल पुरस्कार भेटल छै ओहि भाषा भाषी लोक के। दोसर, सरकार माने तकर चिंता नहीं करू, मैथिली भाषा के सरकार माने, स्वीकार करे नहीं करे तकर चिंता नहीं करू। देखियो जे विद्वान माने छै, विश्वविद्यालय माने छै, लेखक माने छै, तऽ मैथिली के माने छै तऽ सरकार झक मारि के मानबे करते। यदि ओ जनता के सरकार छै तऽ सरकार के माने पड़ते। मेन बात छै विद्वान माने छै, विश्वविद्यालय माने छै, लेखक माने छै, तऽ मैथिली के सरकारों के झक मारि के मानहे पड़ते, अहाँ ओकर चिंता नहीं करू। अगर जँ एतेक पैघ क्षेत्र में मैथिली प्रचलित छै तऽ हम सब कहै छी तऽ सरकार ओकर सरकारी काज में, राजकाज में, कोर्ट कचहरी में सेहो उपयोग करबाक स्वीकृति देबहे पड़तै। यानी कहै छै अगर मैथिली एते पैघ क्षेत्र में विस्तृत छै तऽ मैथिली के हर एक क्षेत्र में मान्यता दै पड़तै। जेना सरकारी काज में, कोर्ट नहीं, कोर्ट कचहरी के काज में मैथिली भाषा के मान्यता देबहे पड़तै सरकार के, अहाँ चिंता नहीं करू। ई बात के कहलखिन पंडित जवाहरलाल नेहरू कहने छथिन, ठीक है। कोई दिक्कत बताओ, समझ में आबि गेल? चलो तैं कहै छी, देखियौ ई पॉइंट अतऽ से ध्यान रखब, ई पॉइंट अतऽ से ध्यान रखे के छै। कहै छै जमाहिर लाल वस्तुतः जमाहिर छला, लालो छला, हीरा छला। ई पॉइंट के अंडरलाइन कऽ लिअ सबगोटा। देखियौ जे मेन पॉइंट होइ छै ने, हम बहुत अंडरलाइन करबै छी, एहिमे कोनो दिक्कत नहि होबाक चाही। तैं कहै छी जमाहिर लाल वस्तुतः कथी छलै, जमाहिर छला, लालो छला, ओ हीरो छला, हीरा। ई बात के कहने छथिन, जयकांत मिश्र कहने छलै, ऑब्जेक्टिव में उ पूछत, ठीक है ना। देखियौ हुनका जेहन देखलिन, अब लास्ट लाइन चलि रहल छै अपना, की कहै छथिन, हुनका जेहन देखलिन जेहन पौलिन तकर तुलना नहीं भऽ सकै छै। यानी जेहन देखलियै जेहन पौलहुँ ओकर तुलना दोसर से नहीं कऽ सकै छै। एहि जन्म में देखबाक अब नहीं आओत, एहि जन्म में तऽ नहिये देखब। मैथिली आंदोलन में ओ यही सरलता घुलि मिल संग देलिन, तकर हमर कोनो आशा नहीं छल। यानी जे ओ घुलि मैथिली के आंदोलन में मैथिली के स्वीकार करबे के लेल जे भी सहायता केलखिन, हम ओकर कल्पना नहीं कह सकै छी, ठीक है ना। आशो नहीं केने छलहुँ जे एते सहायता करथिन के पंडित जवाहरलाल नेहरू। भऽ गेलै। आब ई चैप्टर एते अहाँके की होइया, खत्म होइया। बताउ ई चैप्टर हमरा उम्मीद करै छी समझ में आयल सबगोटा के। बताउ सबगोटा के समझ में आयल चैप्टर? नहीं ज्यादा, थोड़ा बहुत तो जरूर समझ में आयल होत, पर ई चैप्टर थोड़ा बोरिंग छलै बुआ, ठीक है, लेकिन बोरिंग छलै, कोशिश के लिए अहाँके बढ़िया से पढ़ाउ। हमर संभवतः पूरा प्रयास रहलै कि अहाँके हर चीज समझ में आबि जाए। और ई चैप्टर अब खत्म भेलै, एकदम लाइन बाय लाइन पढ़लियै, जे मेन मेन पॉइंट छलै ओकरा अंडरलाइन कऽ लेलियै, ओकरा ध्यान रखब, ऑब्जेक्टिव में पूछल जेतै, ठीक है। हाँ सर बताउ कोनो दिक्कत अछि? अभी चैप्टर भऽ गेलै खत्म। काल्हि अपना सब ऑब्जेक्टिव करबै और क्वेश्चन आंसर करबै, तऽ काल्हि के क्लास के मिस नहीं करे के छै। जे अभी तक चैप्टर नहीं समझलिए काल्हि पूरा पूरी समझबै क्वेश्चन आंसर के माध्यम से, ठीक है। अगर कोनो तरह के दिक्कत अछि तऽ बाजू, कोनो तरह के दिक्कत है तऽ बाजू। कोनो बच्चा के दिक्कत नहीं, ठीक है। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के ई क्लास समझ में आबि गेल होत। तऽ फेर काल्हि अपना सब गोटा मिलै छी, छोट सन क्लास छलै और आइ अपना सबके चैप्टर की भऽ गेलै, खत्म भऽ गेलै। काल्हि छै आब क्वेश्चन आंसर, काल्हि आसानी से सब गोटा क्वेश्चन आंसर करबै। खास करके एहिमे लेखक के बारे में सब गोटा लिख लेलहुँ, ओकरा याद कर लेब, ठीक है। चलो मिलू काल्हि फेर क्लास में। चलो आब अहाँ सब घर पर मन लगा के वर्क सब जे मिलल होत से वर्क, ठीक है। चलो मिलै छी फेर काल्हि के क्लास में, ठीक है। चलो बाय, जाओ अहाँ सब गोटा। हाँ एक मिनट, लिंक, अच्छा लिंक तो आप सबके मिले गेल है ना, कोई नया बच्चा तो छी नहीं, सब पुराने बच्चा से लिंक व्हाट्सएप में जुड़ले छी। अगर कोई बच्चा अभियो अगर बाकी छी नहीं जुड़ल छी, हम रुक जाओ लिंक भेज दै छी, अहाँ सब जुड़ जाओ, ठीक है। एक मिनट रुक जाओ, एक मिनट रुक जाओ, हम लिंक भेज रहल छी, जे बच्चा नहीं जुड़ल छी जुड़ जाओ, ठीक है। एक मिनट दै छी लिंक, व्हाट्सएप ग्रुप के लिंक हम दऽ रहल छी फटाफट। हाँ परसों नन हिंदी होगा, नन हिंदी के एकदम एनाहिते लाइन बाय लाइन पढ़बै अपना, अहाँ चिंता नहीं करू। क्लियर, लिंक दऽ रहल छी, जकरा जुड़े के अछि जुड़ जाओ, ठीक है, जल्दी जुड़ जाओ। फिर आप जुड़ जाओ जकरा जुड़े के अछि, ठीक है। चलो मिले छी फिर कल, ठीक है, चलो बाय।